बोल सभगोटाके नमस्कार, गोर लगै छी, प्रणाम। जेनाकि हमरा सबके जे पायदान अहाँके लोकसभा इलेक्शनके बाद कोइलखके मुखियाजीके बाद बिहार टॉपरके बाइट अहाँके ऑलरेडी डालि देलहुँ हँ, किछु मिनटमे अहाँके देखा पड़त। तऽ बच्चा जे कोचिंग संस्थाके अहाँके नाम लेलकै, ओहि कोचिंग संस्थाके बैनर अहाँ देख सकै छियै, ज्ञान गंगा शिक्षक संस्थान, V N English classes, class 1 to 10th, all subject, S S C, railway, S T E T, Bihar police, I T I, Bihar polytechnic, 11th and 12th, science, commerce and art. तऽ ई जे बैनर चलि रहल यऽ, जेना जेना हमर सबके कोनो भी वारदात होइ छै, भले अहाँके हॉस्पिटलके घटना होइए, प्रशासनके होइ, तऽ हमसब जे छै से एस पी साहबके बाँटि लै छी आओर प्रशासनके सत्यता मतलब कि जाहिर करै छी। तखन ओ न्यूजके मतलब 100% ऑथेंटिक सच्चाइके सङ्गे, ईमानदारीके सङ्गे जे बच्चा अहाँके जे वीडियो चलि रहल जे छलै अहाँके, जे बच्चाके स्क्रीन पर फोटो चलि रहल यऽ, ओ बिहारमे टॉप 10मे मतलब 8वां पोजिशन पर 481 नंबरके सङ्गे ओ बच्चा लेलखिन हँ। ई अहाँके जे बैनर छै, वएह बैनर तने हमसब आयल छी आओर देख सकै छियै। हम कहबनि कनि बच्चा सब पर, ई जे छै से क्लास 9th इन बच्चा सब छै आ अगिला साल नहि, अगिला साल अहाँके 10th के बाद अहियो बच्चा सबके कोशिश करबै जे on the board, on the off the camera, on the camera screen पर एथिन। तऽ जे छै से हम शिक्षक संस्थानके जे भी डायरेक्टर छथिन, director E R J P Sahu, training V N Yadav, 7903252465, 6355901868। हमारी विशेषता हरेक कोचिंग संस्थानके, जेनाकि हमसब कहै छी, हमसब एम पी टी पर काज करै छी, जे अखनो जे कोइलखमे हमसब इंटरव्यू लए के एलहुँ हँ, बच्चा जे फर्स्ट केलकै ओकरो वएह गप कहलियै, एम पी टी, माता पिता आओर शिक्षक टीचर, ई तीन गो के यदि अहाँ जिंदगीमे क्रियाकलाप पर करबै तऽ हमेशा अहाँके कोनो भी ट्रेडमे अहाँ अबियौ, पॉलिटिक्समे अबियौ, मीडियामे अबियौ, या I T A बनियौ या पॉलिटेक्निक बनियौ, कोनो भी चीजमे अबियौ, माता पिता आ शिक्षकके गुणवत्ताके सङ्गे यदि अहाँ शिक्षक संस्थानके नाम रोशन जखने होइ छै जखन ओहि बच्चाके हमरे सब एहन आदमी या मीडियागिरी ओहि फॉलो करै छै आओर अबै छै, भले ओ पटनाके संस्था होइ या दरभंगाके होइ या कोटाके होइ। तऽ आउ जनै छी हिनकर जे भी डायरेक्टर सर छथिन हुनकासँ हम पहिने परिचय लै छी जे आखिर ई ज्ञान गंगा शिक्षक संस्थान एते अन्दरमे छै, महिलाम चौकसँ लगभग 500 मीटरके अन्दरके बात छै। तऽ हिनकासँ पहिने परिचय लै छी आ तकर बाद किछु बच्चोसँ बात करब जे बच्चा अहाँके 9 10thमे छै। की नाम भेल सर अहाँके? नाम सर जे पी साहू भेल, जयप्रकाश साहू। अच्छा, जे पी साहू अहीं छियै। तऽ जी, कहिया जी। से ई संस्था चलै छै अहाँके? सर, ई संस्था 2020 से चलै छै। 2020, 21, 22, 23 मे 4 साल भेलै हमरा। 4 साल, 4। तऽ जे 4 सालमे अहाँके बच्चा टॉप केलक हँ बिहार बोर्डमे 10thमे। जी जी जी। तऽ की संदेश देबऽ चाहबै अबैवला युवा चेहरा, अबैवला युवा चेहरा, सॉरी, मतलब स्टूडेंट, अबैवला इलेक्शनके कैंपेन छै, लेकिन इलेक्शनके संगे संग हमसब बिहार बोर्डके हरेक बच्चाके इंटरव्यू, भले ओ 420 होइ, 480 होइ या 490 होइ, तऽ ई पायदानमे हम अहाँके बच्चाके इंटरव्यू चलेलहुँ हँ, तऽ बच्चाके पहिने अहाँ दू लाइन कहियौ। सबसँ पहिले हम ई कहबै जे कि देखियौ, सबसँ पहिले जे पढ़ऽवला बच्चा छै, नीक बच्चा छै, जकरामे प्रतिभा छै, ओकरा नीक प्लेटफॉर्मके जरूरी छै। जाबे नीक प्लेटफॉर्म नहि मिलतै, जाबे ओकरा नीकसँ ट्रेनिंग नहि देल जेतै, ताबे टॉप नहि कयल जा सकै। नीक नंबर लाबि लेतै, लेकिन टॉप करैके लेल नीक ट्रेनिंगके जरूरी छै। हमसब अहाँके पढ़ाबे टा नहि करै छियै, ओकरा बच्चा ओ एम आर केना भरतै, टेस्ट केना देतै, परीक्षा केना देतै, बाद बाकी परीक्षामे केना लिखतै, कॉमा कतऽ दैके छै, चुकी कतऽ दैके छै, एहि प्रकारसँ ट्रेनिंग चलबै छियै। लास्टमे लगभग 40टा टेस्ट होइ छै, जाहिमे पूरे बिहार बोर्ड के पैटर्न पढ़ै छै। एहि टेस्ट में एक एक 40 गो आ बिफोर एग्जाम 40 गो टेस्ट होइ छै। जी जी, एहि 40टा टेस्ट में बच्चा के जते कंफ्यूजन रहै छै, जते दिक्कत रहै छै, जे दिक्कत करै छै, सबके दूर केलहुँ हमसब। एहिके बादे बोर्ड में परीक्षा में बैठल बच्चा। और ई छै, सएह छै जे कि बच्चा नीक से नीक नंबर लबै छै। एहि 4 साल के अंदर में दरमियान में हमसब लमसम 27टा बच्चा के 400 प्लस लऽ गेलियै। 27 गो बच्चा 400 प्लस एलै हँ। जी, 4 साल के अंदर में। अहू बेर हमर 7टा बच्चा 400 प्लस में छल, अगिलो बेर 7टा छल, एहिसँ अगिला बेर तऽ मतलब रिकॉर्ड तो देलियै ने, 400 प्लस बिहार टॉप करवा देलियै। जी जी, इतना तऽ बिहार टॉपर लिस्ट में नहि गेल छलैए, 467 तक एहिसँ अगिला स्कोर छलैए। सत्यम ओकरो तोड़लक, 481 पर लऽ गेलैए। आओर हमरा सबके कोशिश रहतै जे अपना क्षेत्रके, अपना इलाकाके जे बच्चा छै, जे देखै छियै बिहार टॉपर लिस्टमे, बिहारके जे टॉपर 1 होइ छै, जे मधुबनी जिलाके नाम आइ तक बिहार बोर्डके इतिहासमे कहियो एबे नहि एलै। एक सेकंड, हम इएह दुआरे हम कोनो भी कोचिंग वाला जाइ छियै तऽ हम एनी एगो स्लाइड चलेने रहियै पिछला साल अहाँके, जे टॉप करब हम पेन देब, लैपटॉप देब, बैग देब, लिपस्टिक आओर अथी नहि देब, मोबाइल नहि देब। लेकिन तऽ ओ कहीं ने कहीं हमहूँ वएह कहै हमरा बच्चा, सर अहाँ एते प्राइज किया भेजा है, शुरू घटना छियै। हमरा बच्चा एगो सवाल केलकै जे सर अहाँ एते पैसा किया बटै छियै? हम कहलियै हमरा शौक रहैए जे टॉप 10 हमरा जिलामे होइता, भले हमर सेक्टर अखन मीडियामे एलहुँ हँ 4 महीना 6 महीनासँ, हमरा शौक रहैए पेपरमे कटिंग दैतहुँ कि मधुबनी जिलाके बच्चा टॉप 10मे एलै हँ। तऽ कहीं ने कहीं ओ पैराग्राफ जे हमर स्लाइड जे चलैए ओहि स्लाइडमे अहाँके सोच मिलै जुलैए। तऽ एहि चीजसँ हम कनि दुखी छलहुँ हेँ जे एते बड़ा जिला मधुबनी जिला, शायद 399 गो पंचायत छै एहि जिलामे, आओर एकटा बच्चा जे छै से बिहार टॉप 1 मे अखन तक रैंक नहि बनौलकैए। एहि परिस्थितिके देखैत हम एहि संस्थाके स्टार्ट केलियै। संस्थाके स्टार्ट करैके मतलब सोचलियै जे हम अकेला इस चीजके नहि कऽ सकै छी। फेर टीचर सबके जोड़नाइ चालू केलियै आओर जोड़िके एकटा संस्थाके एहन रूप देलै, प्रारूप तैयार केलियै जे बच्चा जे छै से ई इलाकासँ बिहार टॉपरमे नाम लबै। आओर एहि सोचसँ 4 साल पहिले संस्था के चालू केलिए। और यह सोच है जे अपना इलाका के बच्चा बिहार बोर्ड के टॉप 1 में आवे, 1 to 10 में 2 4 5 टा बच्चा अपना क्षेत्र से रहे, अपना इलाका से रहे और मधुबनी जिला के नाम बिहार में उच्चतम शिक्षा के क्षेत्र में जाए। तो ई सोच अहाँ के बैकग्राउंड कथी से है, कतऽ से कहिया मैट्रिक के लिए? हम 2012 में मैट्रिक केलहुँ। इंटर साइंस से भेलै अहाँके 2014 में आर के कॉलेज से। एहिके बाद जे छै से 17 में पॉलिटेक्निक क्लियर भेलै। 17 टू 20 19 तक जे छै हम पटना में तैयारी केलहुँ गवर्नमेंट जॉब के। एहिठमा देखलियै जे कि हमरा मतलब तैयारी तऽ अछि लेकिन पारिवारिक स्थिति किछु गड़बड़ भऽ गेलै, तऽ हम अहाँके बी टेक में एडमिशन लऽ लेलियै संदीप फाउंडेशन में। संगे जे छै अहाँके कोचिंग चालू केलियै। कोचिंग चालू करिते मात्र 2020 में खैरा स्कूल टॉपर बच्चा भऽ गेलै। तका समाज के आदमी सब कहलक जे बौआ के पढ़ाउ अहाँ बच्चा सबके, अहाँके नीक प्रतिभा अछि। ओतऽसँ अहाँके टर्निंग पॉइंट भेटल। बस ओतहि से टर्निंग पॉइंट से धीरे धीरे सर सब जुड़ला। लमसम 4-5 टा टीचर छथि ओहिठमा अखन संस्था में, मुख्य रूपसँ बच्चा सबके पढ़बै छथिन और नीक से नीक भविष्य बच्चाके होय ताहि पर वर्क करै छथिन। अच्छा, तऽ ठीक छै। आओर किछु अहाँके जे पायदान जेना हरेक मतलब जे गाड़ीके 2 गो चक्का होइ छै, वाइफ हस्बैंडके चक्का होइ छै, कोचिंग संस्थानोके एगो पिलर होइ छै, वाइफ हस्बैंड वाला रिश्ता रहै छै, टीचर जे अहाँके सहयोगी छथि, तऽ हम चाहबनि जे कि सहयोगियोसँ बात करी। ई अहाँ सर की पढ़बै छियै? जी, हम इंग्लिश पढ़बै छी, इंग्लिश लैंग्वेज ट्रेनर छी। अच्छा, तऽ नाम? बैद्यनाथ यादव। एहि लोकेलिटी में वी एन सर के नाम से हम फेमस छी। जेना ई कहल कि हुनकर बैकग्राउंड पॉलिटिकल रहथिन, मतलब मैट्रिक इंटर के बाद जे छै से केलखिन संदीप सर, तकर बाद अहाँके की बैकग्राउंड यऽ? जी, हम इंटरमीडिएट के बाद इंटर हम लोग बैचलरे छी है ना, हम सब इंटरमीडिएट के बाद इंटरमीडिएट हमर साइंस से छल। ओहिके बाद जे है ना हम लैंग्वेज पर हमेशा से सपना छल कि एक अच्छा सक्सेसफुल लैंग्वेज ट्रेनर बनी आ ओहि बच्चाके हेल्प करी जे इंग्लिश में वीक छथि या इंग्लिश के वजह से इंग्लिश सबसे बड़ा ओकरा बैरियर बनि जाइ छै करियर में, तऽ ओहि चीजके दूर हटाबी। तऽ तैँ लऽ कऽ हम अपना बच्चाके एहिमे स्पोकिंग, रिटर्न या फिर कम्युनिकेशन से रिलेटेड या फिर ग्रामेटिकल जते भी वोकेबुलरी होय या प्रेजेंटेशन होय, स्टेज रिमूव फियर, एगो कहावत है कि पोथी के संग संग थोथी, तऽ ओहिके बहुत जरूरी है। आ इएह ओ कारण है कि बच्चा हमर जे मैट्रिकुलेशन के एग्जाम दैया आ देलक या ओहिके बाद हमसब लगभग 1 महीना या ऐसे मतलब मानि अप्रोक्सीमेटली 1 महीना तक इंटरव्यू के हम तैयारी करलहुँ। हरेक लेवल से हम ओकरा प्रैक्टिस करौलियै कि हमरा फेस केना करतै, तकर बाद माइक पर केना बजतै, पब्लिक स्पीकिंग केना करतै, तऽ वएहके एज ए रिजल्ट आइ बच्चा हमर बिहार टॉप केलैए। आओर जेनाकि हमसब तऽ 5 गो विद्यार्थीके ओहिमे सेलेक्टमे केने छलहुँ, ओहि बिहार बोर्डसँ वेरिफिकेशनके लेल कॉल औतै, लेकिन अनफॉर्चुनेटली एगोके आयल, तैयो हमसब जे है ने खुश। बाकी 4 गो कते नंबर? 4 पहला के तऽ मतलब सेकंड टॉपर है कि 463 नंबर, आ ओहिके बाद जे है ने 442, 434, 428, 407 एना कऽ कऽ जे है ने हमरा बच्चा सब परफॉर्म केलैए। मतलब आ बाकी 4 गो 400 पार रहै। जी जी जी, आ 7 गो के 400 प्लस भेल यऽ। और मोस्ट ऑफ स्टूडेंट अप्रोक्सीमेटली हमरा हिसाब से 21-22 गो जे है ने फर्स्ट डिवीजन केलक यऽ। हाँ, 40 गो बच्चा के टोटल समूह छलै हमरा क्लास में। 40 गो में से 21 गो बच्चा 23 टा फर्स्ट डिवीजन केलकै। जी जी। तऽ कहि सकै छियै जे एक सुदूर देहात में वएह कहलहुँ, नहि हमसब ए सी क्लास में बैसल छी, नहि डी सी के फोकस कऽ दियौ, नहि हमसब कोनो एहन करोड़पति के क्लास में बैसल छी जे पटना हो या दरभंगा हो या मधुबनी में हेथिन, जे जिला में जे बैनर के नाम पर, पोस्टर के नाम पर, मीडिया में एड के नाम पर जे छै से लाखों करोड़ों रुपया के बिल बनबै छथिन, लेकिन ओहि बच्चा के टॉप के लिस्ट में नहि रहै छै। एहि जज्बा के सलाम, एहि सैल्यूट के सलाम। आओर किछु शिक्षक से हमसब बात कए लै छी जे हिनकर सोच के पाछू अहाँके एहि सोच में जुड़लासँ कते दिन भेल? हम अहाँके 1.5-2 सालसँ एहि संस्थासँ जुड़ल छी। अच्छा, अहाँके बैकग्राउंड? हमर बैकग्राउंड हम जेना जे पी सर कहलनि कि हुनका बैकग्राउंड आ हमर बैकग्राउंड सेम ही यऽ, आ साथेमे दुनू आदमी तैयारी केलखिन यऽ। आओर 2019 तक दुनू आदमी साथे रहलियै, पटना ओहो गेल छलै, हमहूँ गेल छलियै। बस हम की टेक्निकलमे सर घुसि गेलै, हम अहाँके नॉन टेकमे, तऽ हम अहाँके मैथ ऑनर्ससँ बी एस सी केली आ तकर बाद हमहूँ सरके साथे मतलब कोचिंग संस्थानमे जुड़ली। तऽ कोचिंग संस्थानमे जुड़लाके बाद हमरा मैथके पद पर एहन बच्चाके सेवा करैके मिलल यऽ आ बहुत खुशी मिलल। आ जेना एहिबेर बच्चा हमर मैथोमे 98 नंबर लऽ लैए, तऽ हम ओहिके लेल बहुत खुश छी आ बिहार टॉप केलक। एहि एरियामे की हइ तऽ अहाँके जल्दी बिहार टॉप सुनैके लेल नहि मिलै छलैए। या, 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 या ने कहलहुँ, हम पिछला साल से ई काज केलहुँ हँ, 6 महीना होइए। हमरो सबके शौक रहै छलै जे मधुबनी दरभंगाके बच्चा टॉप 10 में अबै, कोटा जाय या कतहु जाय, देशके नाम रोशन करे। ओहिसँ बेटर छै कि बेटा हो या बेटी हो, कोनो होय, जेनाकि हमसब बचियाके किछु इंटरव्यू लेलहुँ अपना माटि पर, काल्हिखना भगवतीपुर परसू खना रहथिन फर्स्ट डिवीजन पास केने, नानी ओहिठमा रहिकऽ बिना पिताके सहारासँ बच्चा 416 नंबर आनलकै हँ। तऽ कहीं ने कहीं सुदूर देहातमे खोलैके पाछू लगैए जे अहाँके लोक चिन्हऽ लागल अहाँ आब, या प्लस अहाँके जे कैरेक्टर यऽ ओहि कैरेक्टरके कते सत्यापित होइ छै। दोसर सवाल जे अहाँके सङ्गे ओहि बच्चाके 500 1000 बच्चाके भविष्य जुड़ल छै, एहिपर अहाँ की कहऽ चाहबै? हमरा 3-4 सालसँ संस्था जुड़ल, संस्था चलि रहल यऽ आ 3-4 सालसँ हमर संस्था प्रोग्रेस कर रहल बच्चाके। 400 पार तऽ आबि, मतलब इसकुल टॉपर तऽ आबिए रहल छलैए, लेकिन बिहार टॉपर एलैए, बस इएह मतलब खुशी भेल, बहुत खुशी भेल। आओर ज्यादातर अहाँके बच्चा उमहरेके, मतलब दक्षिण बिहारके विद्यार्थी सब टॉप करै छलैए। तऽ अरवल, किसान, शिवहर, सासाराम। हँ, एहि लोकेलिटीमे की छलै कि बहुत मुश्किल होइ छलै बच्चा, जे ओनिएके बच्चा टॉपर करै हइ, ओनिके बच्चा टॉपर नहि करै हइ, बहुत मुश्किल हइ। तऽ एना मुश्किल नहि, ओनिके लोकलोके अपनो बच्चा सब टॉपर कऽ सकै हइ। मतलब गामोके बच्चा टॉप 10 मे हेतै, मीडिया वाला हेतै, फोटो घिचेतै, मतलब शौक लगै छलै लोकके। आब ओ मुश्किल हटि गेलै, जे बच्चाके देख कऽ अपनो आरके सामनेमे आइ हरेक साल मेंटेन कऽ रहतै आ एना अबैत रहतै, बच्चाके लेल कोनो भारी बात नहि हइ, आइ टॉपर कोनो भारी बात नहि होइत रहतै। बस किछु सर क्लोज करबै। देखियौ, हमरा सबके अप्रोक्सीमेटली 4-5 सालसँ एहिके मतलब प्रयास छल कि टॉपर आबे, वेरिफिकेशनके लेल कॉल आबे, लेकिन ई अचीवमेंट एनाहिते नहि भेल। हमसब सालमे 2-3 बेर 4 बेर जे है ने अगल बगलके जते लोकेलिटीमे इसकुल हाई इसकुल अछि, ओहि इसकुलमे जाइ छी, बच्चाके, हँ, बच्चाके मोटिवेट करै छी। ओहि हम जे प्रतिभा खोज टैलेंट सर्च एग्जामिनेशनके जो सेहो अरेंजमेंट करै छी, ओहिमे जाकऽ बच्चाके हरेक इसकुलमे जाकऽ, हाई इसकुलमे जाकऽ मोटिवेट करै छी, फॉर्म फिलअप करबबै छी आ ओहिके लेल ओकरा तैयार करै छी। ओहिमे से जे बच्चा हमसब 50 नंबरके ऑब्जेक्टिव पूछै छियै, ओहिमे से 40 प्लस या 35 प्लस लाबि लै छै, तऽ जे 8 से 9 में जायवला है या 9 से 10th वाला जायमे, तऽ जे 9 में जेतै या 10th में जे, ओकर फ्री ऑफ कॉस्ट 1 साल क्वालिटी एडुकेशन प्रोवाइड करै छी हम अपना संस्थाके तरफसँ। आ वएह रीजन है, वएह ओ कारण है, इएहके एज ए रिजल्ट हमरा जे है ने बिहार बोर्डमे अपन स्थान बनबैमे कामयाब रहला हमर स्टूडेंट, तऽ इएहके नतीजा अछि। नतीजा अछि। चलू ठीक छै, बच्चा से बात कऽ लेलहुँ, टॉपर से, शिक्षक से लऽ लेलहुँ, हुनकर टीम से लऽ लेलहुँ। आओर की जनै छी जे आगे बौआ, कोन की नाम अहाँके? साक्षी यादव। कोन क्लास? इस बार 10th में जाएंगे। इस बार 10th में जाएंगे। मैथिलीमे बजै छियै? हँ, तऽ मैथिलीमे बाजू ने, नीक लगतै। हम चैनलो मैथिलीए छै। तऽ किया अहाँ एहि कोचिंगमे अबै छियै? मैंने इसमें टेस्ट अच्छा से लै छै, एग्जाम के तैयारी अच्छा से करबै ताहि दुआरे, आओर टेस्ट आर होइ छै ने, एहिमे कंपटीशन आर चलैत रहै। ई जे बच्चा एखन टॉप 8 मे आनलकै, ओहि बच्चाके चिन्है छलियै? हँ, हमरा गाँवके छै। अहीँके गाँवके छी? तऽ अहूँ वएह गाँवसँ अबै छियै? हँ। तऽ ई एते दूर जे 4 किलोमीटर 5 किलोमीटरके रेडियस छै, अबैमे कोनो दिक्कत? नहि, कोनो दिक्कत नहि। चलू, क्लास 9 कहलियै? ठीक छै। तऽ कहबे केलहुँ हमसब जे हमरा सबके पारू जे छै से अहाँके हम कहबै जे कनि देखा दियौ। आओर बच्चा सब नीचाँमे बैस कऽ पढ़ाइ करै छै, आओर कनि देखा दियौ जे कहैके मतलब नहि कोनो ए सी रूम छै, नहि पंखा लागल छै आ नहि भू धरातल पर। जेनाकि जे सरस्वती या देवी सर्वोदसु शक्ति रूपेण संस्थान नमः तसे नमः तसे नमः तसे नमः, या देवी सर्वोसु विद्या रूपेण संस्थान नमः तसे नमः तसे नमः तसे नमः। एहि वाणीके सने हमसब जेनाकि कोइलखसँ स्टार्ट केने रहौं, वएह पायदान हमर सबके बिहार बोर्डके अहाँके इलेक्शनके कैंपेनके सङ्गे सङ्गे बिहार बोर्डके टॉपरके हमर सबके लेलहुँ बाइट। आओर जे टॉपरे नहि, टॉपर तऽ आइ लेलहुँ हँ, पिछला 4 दिनसँ हमसब चलबै छी। जे फर्स्ट डिवीजन जिनका छनि, अखने बच्चाके लेलियै हमसब, इएह पंचायतमे सेकेंड डिवीजन छै। तऽ फर्स्ट होइ सेकेंड होइ, हमरा लेल वएह दायित्व छै जे अपन माँ बच्चाके, एहन एहन बच्चाके एहन एहन संस्कार भेटलै हँ, एहन एहन गुरु भेटलै हँ, तऽ हमर ओ संकल्प यात्रा पूरा होइए। एम पी टी जे हमसब स्लैश एम पी टी चलबै छी, माता पिता आओर टीचर, एहि 3 गो लाइफमे ककरो झूठ नहि बजियौ। कोनो समस्याके निदान अहाँके माता पिता आ शिक्षकसँ नहि छुपबियौ, अहाँके हर समस्याके निदान भेटत। तऽ अपन मुहिमके हम सैल्यूट करै छी, आओर एहन युवा टीमके, एहन एहन संस्थाके हमसब सैल्यूट करै छी। ई जे लोकेशन है, हमरा स्लाइडमे देख रहल छी, ज्ञान गंगा शिक्षक संस्थान, इएह ओ बोर्ड छै, इएह ओ स्लाइड छै जाहिठमा बच्चा जे छै से टॉप 8मे, 8मा पोजिशनमे बिहार बोर्डमे, पूरा बिहारमे 16 लाख, 16.5 लाखके समथिंगमे, सॉरी, 16,94,000 बच्चा अपीयरिंग रहै, ताहिमे सँ 8मा पोजिशनमे बच्चाके नाम रोशन करके जगह स्लाइडमे फोटो चलैए। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला, जय समाज। इएह ज्ञानके मन्दिरसँ हमरा सबके वार्तालाप करै छी। फेर भेटै छी हमसब संध्याकालीन मधुबनी लोकसभासँ। धन्यवाद।